प्रणाम मिथिला, हम दीपा ठाकुर अहाँ सब गोटे के स्वागत करै छी अपन शॉर्ट्स में। और आइ अछि पूर्णिमा, तऽ हर पूर्णिमा के हम किछु ने किछु मीठ जरूर बनाबै छी। कहै छी जे पूर्णिमा के दिन मीठ जरूर बनेबाक चाही। तऽ चलू की बनाबै छी से हम अहाँ सबके देखाबै छी सीधा। और अहाँ सबके वीडियो नीक लागत तऽ वीडियो के बेसी से बेसी शेयर जरूर करी। तऽ आइ चावल के खीर ने ई शाम के चावल के खीर है, जे कि फलहारी के लेल मोस्टली यूज कयल जाइ छै। और पहिले शाम बड्ड खाइ छलखिन हेँ, तऽ शामके चावलके लऽ कऽ पहिले कनि धो लेब। छोटकी कटोरी, चटनीवला कटोरीसँ एक कटोरी लेने छलहुँ हेँ, धो कऽ ओकरा हम छलनीमे पानि गरऽ धऽ देलियै। तकर बादमे जे छै से हम एकटा कड़ाहीमे घी लऽ लेलहुँ हेँ आओर एहिठमन काजू, किशमिश आओर जे छै से आलमंड्स हम काटि लेने छी आओर ओकरा आब घीमे हल्का सा भूजि लै छी। घीमे हल्का सा भूजि कऽ एकरा कात कऽ कऽ राखि लेबै। आओर हम कनि कोनो भी, चाहे ओ चाउरके खीर हुए, शामके चाउरके खीर, हम कनि अलग तरीकासँ बनबै छी। सबके अपन अपन बनाबऽके तरीका होइ छै। तऽ पहिले ड्राइ फ्रूटके भूजि लेबै। एहिमे किशमिश नहि भूजि रहल छियै। आओर अहाँ नोटिस केने हैब जे हम किशमिशोके आधा आधा काटि देने छी, कियाकि खीरमे किशमिशके बड़का बड़का पीस हमरा नीक नहि लगैए। आब ओकरा कात कऽ कऽ राखि देबै भुजलाहावलाके, आओर एहिमे शामके चाउरके दऽ कऽ हम भुजबै। शामके चाउर धो लेने छलियै, पानि गड़ल छलै, तऽ हमरा भूजऽमे हमर कढ़ाइमे चपकत नहि। आब एकरा भूजिकऽ हल्का हल्का अपना सबके हल्का सा ब्राउन छै एकर कलर आबि जायत तेहन भूजऽके, बेसी नहि भूजब, नहि जरबै। आब देखियौ, एहिमे खासियत ई छै जे जहन ई अपने शामके चावल भुजाए लागै छै तऽ ई मतलब फूटऽ लागत। आओर ई ठीक साबूदानाके जेना भुजै छै, फूटऽ लगै छै लावा जेना, तेनाही फूटऽ लगतै। जहन फूटऽ लगतै, हमरा सबके लागत कि हल्का सा एकर रङ्ग बदलि रहल छै, तहन ई एकरा निकालि लेब एकटा बर्तनमे। हमर दूध फूटल छै, एहिमे कनि इलायची देबै। हमरा इलायचीके सुगन्ध नीक लगैए, अहाँ एवॉइड कऽ सकै छी। इलायचीके मुँह फाँक केने छी। आब एहिमे जे छै से हमसब पहिले ड्राइ फ्रूट कटा खसा दै छियै, जाहिसँ कि ड्राइ फ्रूटो सिद्ध भऽ जेतै। एकर बादमे आब शामके जे चावल भुजने छलहुँ हेँ से खसा कऽ आओर अपना सबके खौलाबऽके। ई चावलके खीरसँ कम टाइम लागै छै आओर एकरा हिलाबैत चलाबैत रहऽके। ओकर बादमे किशमिश आओर जे काजू रखने छलहुँ हेँ, तऽ ओहिमे सब किशमिश डालि देबै। ओकर बादमे डालि देबै, जहन पूरा बनिकऽ गाढ़ भऽ जायत तहन एहिमे डालि देबै अपना सब चीनी आओर मिलाकऽ ओकर बादमे अपना सब देखियौ, पूरा खीर एकदम गाढ़वला टेक्सचरमे आबि गेलै, यानि कि अपन सबके खीर तैयार भऽ गेलै खायके लेल। आओर देखियौ, हम दोसर बर्तनमे एकरा अजबारि लेलहुँ हेँ। अजबारलाके बादमे जे छै से हम, पूर्णिमा छलैए तऽ चाँदके रोशनीमे दऽ एलहुँ, सङ्गे हमर खाना तैयार भऽ गेल। जय मिथिला।